मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम 11 जून 2022 के अहाँ सभक समक्ष उपस्थित छी। श्रोतागण, अहाँ सबके हम जनतब देने छी जे अखन हम मैथिली साहित्यमे हरिमोहन बाबूके आओर श्री राजकमल चौधरीके ई दू गोट जे अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार छथि हिनकर रचना सब राखि रहल छी। तऽ अखन आइ आजुक जे कड़ी अछि, ई आजुक कड़ीमे हम अपना मैथिली साहित्यके लब्ध प्रतिष्ठित लेखक श्री हरिमोहन बाबूके एकटा रचना, बहुत नामी रचना कहि सकै छियै, सबगोटा एहि रचनाके प्रायः किछु ने किछु अंश सुनने हेबै, नाम तऽ जरूर सुनने हेबै। तऽ ई रचना आइ हम जे राखि रहल छी, एहि रचनाके शीर्षक छियै चूड़ा दही चीनी। तऽ बेस, लेल जाओ आजुक ई रचना। खट्टर कका दलान पर बैसल भांग घोटैत छलाह। हमरा आबैत देख बजला, हँ हँ हँ, उम्हर मरचाइ रोपल छै, घुमि कऽ आबऽ। हम कहलियनि, खट्टर कका, आइ जवारी भोज छै, सएह सूचित करऽ आयल छी। खट्टर कका पुलकित होइत बजला, वाह वाह, तखन सोझे चलि आबऽ, दू एकटा धंगेबे करतै ने, की हेतै हौ? हौ, भोज भोजमे हेतै की सब? हम, दही चूड़ा आ चीनी। खट्टर कका, बस बस बस, सृष्टिमे सबसँ उत्कृष्ट पदार्थ इएह थिक। गोरसमे सबसँ मांगलिक वस्तु दही, अन्नमे सभक चूड़ामणि चूड़ा, मधुरमे सभक मूल चीनी। एहि तीनूके संयोग बुझऽ जे त्रिवेणी संगम थिक। हमरा तऽ त्रिलोकक आनन्द एहिमे बुझि पड़ैत अछि। ततेक तरंगित रहै छलखिन खट्टर कका। कहलखिन जे एहिमे त्रिलोकक आनन्द बुझि पड़ैछ। चूड़ा भूलोक, दही भूवर लोक, चीनी स्वर्गलोक। हम देखल जे खट्टर कका एखन तरंगमे छथि, सबटा अद्भुते बजता, अतएव काज अछैतो गप सुनबाक लोभे हम बैसि गेलहुँ। खट्टर कका बजला, हम तऽ बुझै छी जे एहि भोजनसँ सांख्य दर्शन दर्शनके उत्पत्ति भेल अछि। खट्टर कका कहलखिन। हम चकित होइत पुछलियनि, आँय, दही चूड़ा चीनीसँ सांख्य दर्शन, से कोना यौ खट्टर कका? खट्टर कका बजला, एखन कोनो हड़बड़ी तऽ नहि ने छौ, तखन बैस जा। हमर विश्वास अछि जे कपिल मुनि दही चूड़ा चीनीके अनुभव पर तीनू गुणक वर्णन केने छथि। दही सत्वगुण, चूड़ा तमोगुण, चीनी रजोगुण। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँके तऽ सबटा कथा अद्भुते होइत अछि, ई हम कतऽ कतहु सुनने नहि छलहुँ। खट्टर कका बजला, हमर कोन बात एहन होइ छै जे तू आनठाम कतहु सुनबह हौ? हम तऽ सबटा एहने एहने बाते सब बजै छी। तखन हम कहलियनि, खट्टर कका, त्रिगुणक अर्थ दही चूड़ा चीनी से कोना बाहर केलियै? खट्टर कका, देखऽ, असल सत्व दहिएमे रहै छै, तैँ एकर नाम सत्व। चीनी गर्दा होइछ तैँ रज, चूड़ा रुक्षतम होइछ तैँ तम। देखै देखै छ ने, अपना देशमे एखन धरि तमहा चूड़ा शब्द कतेक प्रचलित अछि अपना मिथिलाञ्चलमे। हम आश्चर्य, एहि दिस पर एहि दिस तऽ हमरा ध्याने नहि गेल छल। हम कहलियनि, खट्टर कका, एहि दिस तऽ हमरा ध्याने नहि गेल छल। खट्टर कका व्याख्या करैत बजला, देखऽ, तमह अर्थ छै, तमहके अर्थ अन्धकार होइ छै, तैँ तुच्छ चूड़ा पात पर रहने, छुच्छ चूड़ा अगर पात पर रहने आँखिक आगाँ अन्हार भऽ जाइत छै। जखन उज्जर दही ओहिपर पड़ि जाइ छै तखन प्रकाशक उदय होइ छै, तैँ सत्वगुणके प्रकाशक कहल गेल छै। सत्वंग लघु प्रकाश प्रकाशम सत्वंग लघु प्रकाशक मिष्टम, तैँ दही लघुपाकी तथा सबके इष्ट प्रियगर होइत अछि। चूड़ा कोष्ठके बान्हि दैत छै, तैँ तमके अवरोधक कहल गेल छै। आ बिना रजोगुणी तऽ क्रियाके प्रवर्तन हो नहि, तैँ चीनीके योग त्रैलोकेके खाली चूड़ा दही नहि घोटा सकैत छैक। आ बुझलहक एहि बातके? हम कहलियनि, धन्य छी खट्टर कका, अहाँ जे ने सिद्ध कऽ दी। खट्टर कका बजला, देखऽ, सांख्यक मतसँ प्रथम विकार होइ छै महत आ बुद्धि। दही चूड़ा चीनी खेला उत्तर पेटमे फूलिके पसरैत छैक, या महत अवस्था थिकैक। एहि अवस्थामे गप खूब फुरै छैक, तैँ महत कहू या बुद्धि, बात एके एके थिकैक। परन्तु एकरा हेतु सत्वगुणक आधिक्य होमक चाही, अर्थात दही बेसी हेबाक चाही, चूड़ा कम आ दही बेसी हेबाक चाही। हम, आहा, सांख्य दर्शनक एहन तत्व दोसर के कहि सक के कहि सकैत अछि खट्टर कका अहाँके सिवा? खट्टर कका बजला, यदि अहिना निमंत्रण दैत रहबह ने तऽ क्रमशः सब दर्शनक तत्व हम तोरा बुझा देबौ। बुझलहक? त्रिगुणात्मिक प्रकृति दृष्टा पुरुषके रिझबैत अछि। एकर अर्थ जे त्रिगुणात्मक भोजन भोक्ता पुरुषके नचबैत छथि। तेँ नृत्यन्ति भोजनैर विप्रा। हम कहलियनि, परन्तु खट्टर कका, पछिमाहा सब तऽ दही चूड़ा चीनी पर हँसैत छै। खट्टर कका अंगपोछासँ भाँगके छनैत बजला, हौ, सत लिट्टी खेनिहार दही चिपटानक सौरभ की बुझता? ओ दही चूड़ाके बात ओ सतुआ आ लिट्टी खायवला लोक की बुझता? पश्चिमक जेहन माटि बज्जर तेहने अन्न बजरा, तेहने लोको वज्र सन। अपना देशक भूमि सरस, भोजन सरस, लोको सरस। चूड़ा दही चीनी, हँ, चूड़ा पृथ्वी तत्व, दही जल तत्व, चीनी अग्नि तत्व। तैँ कफ वित्त पित्त वायु तीनू दोषके शमन करबाक सामर्थ्य एहि चूड़ा दही आ चीनीमे छै। देख, अनादिकालसँ दही चूड़ा चीनीके सेवन करैत करैत हमरा लोकनिक शोणित ठण्डा भऽ गेल अछि। तैँ मैथिल जातिके आइ धरि कहियो युद्ध करैत देखलक कतहु? हम कहलियनि, खट्टर कका, अहाँसँ अहाँ कहाँसँ कहाँ सह चला देलहुँ यौ? बीच बीचमे तेहन मार्मिक व्यंग्य कऽ दै छियै जे हमरा तऽ किछु फुराइते नहि यऽ। खट्टर कका, व्यंग्य नहि, यथार्थे कहै छियौ। देखऽ, भोजनेसँ प्रवृत्ति बनै छै। चाली माटि खाके माटि बनल रहैत अछि, साँप बसात पीब कऽ फनकैत रहैत अछि, साहेब सब डबल रोटी खा कऽ फूलल रहैत अछि, मुर्गा खेनिहार मुर्गा जकाँ हरदम लड़ैत रहैत अछि। आओर हमसब साग भाँटा खा कऽ साग भाँटा भेल छी। हमरा लोकनि भक्त यानि भातक प्रेमी थिकहुँ, तेँ एक दोसरासँ विभक्त रहैत छी। ताहू पर की द्विदल, द्विदल मीन्स दालि, दालिक योग भेले ताके तखन एक दल भऽ कऽ कोना हम रहि सकै छी? हम कहलियनि, आहा, की अलङ्कार छै यौ खट्टर कका। खट्टर कका, केवल अलङ्कारे नहि, विज्ञानो छै। कोनो जातिक स्वभाव बुझबाक हो तऽ देखी जे ओकर सबसँ प्रिय भोजन की थिकै। देखऽ, बंगाली ओ पछिमाहा सबके स्वभावमे कतेक अन्तर छै। जाहि भेद रसगुल्ला ओ लड्डूमे जहिना छै तहिना बंगालीमे आ पछिमाहामे छै। रसगुल्ला सरस ओ कोमल होइछ, लड्डू शुष्क ओ कठोर। रसगुल्ला पूर्वक प्रतीक थिक, लड्डू पश्चिमक। तेँ हम कहै छियौ जे ककरो जातीय चरित्र बुझबाक हो तऽ ओकर प्रधान मधुर देखी। हम कहलियनि, खट्टर कका, अपना सभक प्रधान मधुर की थिक से तऽ कहू? अपना मैथिलके प्रधान मधुर की थिक? खट्टर कका बजला, अपना सभक प्रधान मधुर थिक खाजा। खाजा जे होइ छै, खाजा देहातमे मिठाइ कहने ओकरे बोध होइ छै। खाजा ने रसगुल्ला जकाँ स्निग्ध होइ ने लड्डू जकाँ ठोस। तेँ हमरा लोकनिके बंगालीवला स्नेह अछि, तेँ हमरा लोकनिमे ने बंगालीवला स्नेह अछि आ ने पंजाबीवला दृढ़ता। तखन खाजामे प्रत्येक परत फराक फराक रहै छै, से अपनो सबमे रहिते अछि। देखते छहक जे कखनो एकठमा रहै छै मैथिल। हम कहलियनि, वाह वाह, ई तऽ बड़ा चमत्कारवला गप कहलियै यौ मौलिक खट्टर कका। ऐँठ आ 22 बात तऽ हम बजिते नहि छी यौ। हम कहलियनि, वास्तवमे खट्टर कका, अहाँ ठीके कहै छी। गाम गाममे गेलै छी, घर घरमे पट्टीदारीके झगड़ा, कचहरीमे पागे पाग देखाइत अछि, से किएक? खट्टर कका, एकर कारण जे हमरा लोकनि आमिल मरचाइ बेसी खाइ छी। तीख चोख भेले ताके, तीतमे कम रुचि नहि। नीम भाटा करैल पटुआक झोर हौ, जएह गुण कारणे रहतैक सएह ने कार्यमे प्रकट हेतैक। हमरा तऽ बड़ा आश्चर्य भेल खट्टर ककाके ई अलौकिक वर्णन सुनिकऽ। कटुता, अम्लता ओ तिक्तता हमरा लोकनिक अङ्ग बनि गेल अछि। स्वयं हमसभ अपनाके एतेक कटाउज करैत रहै छी। अपना मैथिल परमे ई व्यंग्य केलखिन हँ, कहलखिन जे मैथिल जे छै से कखनो एकठाम नहि होइ छै, तकर कारण भोजनेके ओ जे छै से वर्णन केलखिन हँ। हम परन्तु बंगाली सबमे एतेक प्रेम किएक रहै छै खट्टर कका? ई तऽ कहू जे बंगाली सबमे किएक एतेक प्रेम तखन रहै छै? खट्टर कका भाँगमे एक आँजुर चीनी मिलबैत बजला, हौ, ओ सब प्रत्येक वस्तुमे मधुरक योग दैत अछि। बंगाली सब ओ कोनो भी खेनाइ बनायत ताहिमे चीनी देबे करत। दालियोमे मीठ, तरकारियोमे मीठ, माछोमे मीठ, चटनियोमे मीठ, तखन कोना नहि माधुर्य रहतनि? अपनो जातिमे एहिना मीठक व्यवहार होमय लागए तखन ने। तेँ हम कहै छियौ जे अपना जातिमे जँ संगठन करबाक हो तऽ मधुरक बेसी प्रचार करऽ। केवल सभा केने की हेतौ? भोज ने भात हर हर गीत। गाममे दुगोला दूर करबाक हो तऽ दही चूड़ा चीनी लवण कदली लड्डू बर्फीके भोज करह। ई कहि खटर कका भाँगक लोटा उठौलनि आ 2-4 बूंद शिवजीके नाम पर छीट घट घट के सबटा भाँग पीबि गेला। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा खटर ककाके तरंग ई जे छै से हरिमोहन बाबूके बहुत प्रसिद्ध रचना छल, जेकि हम अहाँ सभक समक्ष आइ अपना यूट्यूब चैनल पर मैथिलीक सिनेहीके माध्यमसँ अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। आ हमरा आशे नहि वरन् पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सबके ई रचना नीक लागत। जँ केओ गोटा नव छियै तऽ निश्चित पहिले बेर देख रहल छियै मैथिलीक सिनेहीके, एहिसँ पहिले नहि देखने छियै, देखने रहियै तऽ निश्चित चैनलके सब्सक्राइब कऽ ली, से हमर अहाँ सबसँ ई आकांक्षा। निश्चित मैथिलीक सिनेहीके जनतब देने छी जे हमरा मैथिलीक सिनेहीके एस्टेब्लिशमेंट करैके एके गो उद्देश्य अछि जे हमरा मातृभाषा मैथिलीके सर्वांगीण विकास हुए। सङ्गहि एकटा बात आओर कहऽ चाहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।